एम्स नहि अइ। 8 करोड़ लोक लए एकटा डीएमसीएच कहू। कटिहार वाला, पूर्णिया वाला, सहरसा वाला, सुपौल वाला, सीतामढ़ी वाला, शिवहर वाला, दरभंगा वाला, मधुबनी वाला, बेगूसराय वाला, समस्तीपुर वाला, कोई बड़का हॉस्पिटल छै? एम्स के लोक दही चूड़ा खाय वाला लोक छै, शान्त लोक छै। चूड़क दही चूड़ा माछ मखानक देखा देबै यौ बुत्ता। आ मैथिल बनि जे वोट ठकै छथि, हुनका देबनि लत्तम। उठा टेंगारी, लाठी, कुल्हड़, भाला आ पघरिया ले, बांध मुरेठा, उतर रणभूमि में। बेटा, एहि बेर ले की दे, होय शहीद अपन मिथिला लेल। ऐसा बढ़ नहि कोनो काज। हमहूँ छी मैथिल, अहूँ छी मैथिल, जोरसँ बाजू, हमरा चाही मिथिला राज। खबर आसपास मैथिलीमे अहाँ सबके बहुत स्वागत अछि। हमरा साथ एहि समय जे मौजूद अछि टुन्ना जी, जे आइ कोनो पहचानके मोहताज नहि अछि। मिथिला क्षेत्र, खासकर मधुबनी, दरभंगामे लोग बड़ी चावसँ हिनका देखै छनि आओर मिथिला क्षेत्रके साथ साथ देश भरमे लोग हिनका देखै छनि। आओर हाल फिलहालमे 1 लाख फॉलोअर हिनका पूरा भेल छनि फेसबुक पर, जिनका लेल केको कटने रहथिन। आ भाग्य से हमरा बीचमे एलथि तऽ हम कहलियनि, किया नहि हिनका से कुछ जे छै से आगू। स्वागत अछि खबर आज बहुत धन्यवाद अहूँके। सब श्रोताके हमर बहुत शुभकामना, आभार जे देखै छथि अहाँके चैनल। अच्छा, अहाँके देखै छियै, हमेशा समाज सेवामे लागल रहै छियै, ताहि लए लोकसभ बहुत प्यारो दैए अहाँके। आओर हाल फिलहालमे देखै छियै, मैथिली कंटेंट बहुत ज्यादा अश्लील भऽ गेलै, तरह तरहके टीका टिप्पणी भऽ रहल छै। अहाँ तक हालाँकि सब चीज पर कमेंट करै छियै, लेकिन मतलब पर्सनल वाद विवाद बहुत ज्यादा नहि भऽ गेल छै कुछो? देखियौ, ई मिथिला छै, एकरा समझऽ पड़तै, एतऽके वस्तु स्थितिके बूझऽ पड़तै। एतऽके लोक दही चूड़ा खायवला लोक छै, शान्त लोक छै, लेकिन आब जे जेनरेशन अहिट केलकैए, हम एकटा कविताके माध्यमसँ कहऽ चाहै छी कि दही चूड़क दही चूड़ा माछ मखानक देखा देबै यौ बुत्ता। आ मैथिल बनि जे वोट ठकै छथि, हुनका देबनि लत्तम जुत्ता। जे मिथिलाके नाम पर चुनाव जीत कऽ जाइ छथि, आओर मिथिलाके स्थिति की छै? हर बेर ईद, बकरीद, रक्षाबंधन, दिवाली जकाँ बाढ़ि अबै छै, रौदी अबै छै। हमरा लग एकटा एम्स नहि अइ। 8 करोड़ लोक लए एकटा डीएमसीएच कहू। कटिहार वाला, पूर्णिया वाला, सहरसा वाला, सुपौल वाला, सीतामढ़ी वाला, शिवहर वाला, दरभंगा वाला, मधुबनी वाला, बेगूसराय वाला, समस्तीपुर वाला, कोई बड़का हॉस्पिटल छै? एम्स ता चाही, आईआईटी चाही, लाखों छात्र लेल एकटा यूनिवर्सिटी। शर्म नहि आबै छै एतऽके सत्ता व्यवस्थाके? शर्म नहि आबै छै एतऽके नेताके? कॉलेजमे लाइब्रेरी नहि छै, वाईफाई के प्रबंध नहि छै, सत्र क्लास नियमित नहि छै, प्रोफेसर नहि छै। एहि तरहक तमाम जे समस्या छै, तकरे लेल हम आवाज उठबै छी। आओर प्रमुखतासँ मिथिला राज हमर अहम मांग अइ, ओ सदिखनसँ चलैत रहतै। अपन जे मिथिला छै, एहिमे मुद्दाके कोनो कमी नहि छै, भरमार छै मुद्दा। लेकिन ज्यादातर जे सोशल मीडिया इन्फ्लुएंसर जे छै, से आपसी विवादमे घेरायल छथि, मुद्दा से भटकि गेल छथि, मुद्दा कतहु नहि उठबै छथि। आइ स्टेडियम मुद्दा छै, बस अड्डा मुद्दा छै, बहुते मुद्दा सब छै, लेकिन आपसमे ई मानि ले अहाँ एना छी, अहाँ एना छी, ओ एना छै, ई मतलब एकटा गलत दिशामे नहि जा रहल छथि? बिल्कुल, हमर पहचान छलै भाई। ई विद्यापति के धरती, मंडन मिश्र, अयाची, लोरिक, सलहेश के धरती, जकरा स्पेशल एजुकेशन जोन में हेबाक चाही, लेबर जोन बना देने छै महाराज। एतऽ नाच गाना के प्रवृत्ति नहि छै, एतऽ मनोरंजन के केंद्र नहि छै। पहिले कहलहुँ हम अहाँके, एक से एक विद्वान विदूषक के धरती छलैया। एकरा लेबर जोन, सबसँ सस्ता मजदूर भेटै छै हमरा ओतऽ, सबसँ सस्ता मजदूर। एतऽ दिल्ली, बम्बई, गुजरात, हरियाणा, पंजाब, महाराष्ट्र, केरल, तमिलनाडु कमाए ला जाइ छै। सस्ता मजदूर के फैक्ट्री बना देने छै मिथिला के। तकरे लड़ाइ छै, तकरे विरोध छै। तऽ ई विरोध लगातार जारी रहल? जाधरि जाधरि जीबै ताधरि हम आब छात्र नौजवान के आग्रह करै छी जे आउ, हमर मुहिम में शामिल होइयौ। आओर एहि समय भगत सिंह, चंद्रशेखर आजाद के छै। कविता के माध्यमसँ फेर कहैत अहाँके अंत करब जे उठा टेंगारी, लाठी, कुल्हड़, भाला आ पघरिया ले, बांध मुरेठा, उतर रणभूमि में। बेटा, एहि बेर ले की दे, होय शहीद अपन मिथिला लेल। ऐसा बढ़ नहि कोनो काज। हमहूँ छी मैथिल, अहूँ छी मैथिल, जोरसँ बाजू, हमरा चाही मिथिला राज। धन्यवाद। अच्छा, कुछ कुछ कंट कुछ कंटेंट एहन छै, कुछ सोशल मीडिया इन्फ्लुएंसर लगातार अहाँके ऊपर कटाक्ष करैत रहैए, देखै छियै, बहुत तरीकाके छै, तऽ ओहिसँ मतलब की प्रेरणा भेटैए या हुनका बारेमे कुछ अहाँ सोचै छियै? देखियौ, छोट भाय सब छथि। हँ, आब अभिव्यक्तिके आजादी छै, कोनो स्वतंत्र छै। आलोचनासँ आदमी मजबूत होइ छै। बढ़िआँ काज करू, अहूँके लोक देखत, अहूँ धीरे धीरे एहि मुकाम पर एबै। या शुभकामना हुनका सब। धन्यवाद।